मुंह देख के गेलियै भोरे भोरे जे कामो नहि लगलै काम पर से घुरि के आबे पड़लै। आँय, आन दिन जाइ छलै सवेरे सकाल आ काम भेट जाइ छलै, आ से बुझाइ काम पर से हम लौट के चलि एली। कहाँ गेलियै शनिचरी? ये शनिचरी तोरी बहिनी बजबो नहि करे है। ये कहाँ गेलहुँ? जा घरो में नहीं है। ये कतऽ गेलियै? अरे तोरी बहिनी, ये अंगना में नहीं है। आँय, ई कतऽ लापता भऽ गेल है? देख देख, एहिके मतलब है कि रोज हम भोरे भोरे काम पर चलि जात होबै तऽ ई मौगी अगने अगने ई घूमने फिरत होतै, आ घूमने फिरत होतै अगने अगने छिहारा मारैत होतै। ई जरूर कोनो ओहि टोला पर गेल होतै। जाइ छै देखै लए, मिलतै तऽ मौगीके बढ़िआँ से जे हम डेन हाथके हम तोड़ि देबै। ई एक नंबर के बोल बहार भऽ गेल हन। घर दुआर खुलले है, घर खुलले है, ओ घर खुलले है, ई धान एनाहिते पड़ल है, आ से घर छोड़ के लापता भेलै। कुत्ता बिला ढुकतै कि नहि, चोर चूहा ढुकतै कि नहि घरमे, आ से कनको चिंता फिक्र है? आ जाइ छियै ओनिहे, जत्ता भरि देतै तब ओकरा डेन हाथ तोड़ि देबै हम। जाइ छियै ओनिहे, हम देखा दै छियै मौगिया के हम। एहि भगवान के कोन दुश्मनी हमरा से छलैया जे हमरा से बदला लेलकै? आ ई कोन कोरोना बीमारी आबि गेलै, कोरोनी आबि गेलै जे हमर हमर घरवाली ओहिमे पटपटा कऽ मरि गेलै। जहियासँ मरलैया तहियासँ टुअर भऽ गेलहुँ हम। अपनेसँ हाथ पैर झरकबै छी, जे मन होइए से बना कऽ खाइ छी। कनिया रहै छल, कनिया रहै छल तऽ कहै छल हँ जे आइ कथी बना दिअ, आइ कथी खेथिन। जे कहै छलियै, जे खायके मन होइ छल आ से हमरा दै छल हँ खाइ लए। लेकिन जहियासँ चलि गेल, जहिना होइए तहिना बना कऽ खाइ छी। आ ई टोलवा पर टोल पड़ोसाके लोक सब एहि गौआ घरवा जहिया कनिया मरि गेल तहिया कहलक, काका कथी लए कनै छह? नहि कान, हम तोहर माय हेबा, हम तोहर ई हेबा। आइ जे हमर कनिया नहि अइ तऽ हम टुअर जकाँ अपने करै छी तऽ केओ नहि अबैया। काका हटौत, कनि हमही बना दै छियै। काका हटौत, आइ हमरे ओहिठाम खा लेती। कोइ नहि पूछै, कोइ नहि पूछै। दुखे दुख हमरा अइ। भैया के हटथि हटथि, अभी तक खाय ला नहीं बनलन हन? नहि नहि, छोड़ि दऽ, सब बना लेने छै। हटथिन, हम बना दै तऽ छियनि तोही खाय ला। तऽ छ जे कखनो कालके चलि अबै छ, चलि अबै आते छ। बैठे भैया। हाँ। आज लेट का उठलखिन की? की कहबै कनिया, कनिया जखन हमर अपन कनिया मोन पड़ि जाइए, रातिओ कऽ कनैत रहै छी, भोरो कऽ कनैत रहै छी। आइ सपना देखलियै से लेट भऽ गेल। हाँ, उहे बात, उहे बात हमरा मोनो में चलै छलै जे जरूरे भैया सपना में देखे हथिन अपना कनिया के, ते दुआरे आइ लेट के खाना बनेलखिन। छोड़थिन न भैया, देखथिन हम कोनो सुंदर नहीं छियै। तो जे आबै छ ने, हाँ, सब दुख हम बिसरि जाइ छी। हाँ। सब दुख बिसरि जाइ छी हम। हाँ। कहलियै आ तोरा लेट देखलियै तऽ जहिना भेल तहिना बना कऽ खा लेलहुँ। टेंशन अथी कथी लेने बनेलहुँ छी? खाइ लए। भैया, हाँ। हम छियै, हमर मुँह देख देख कऽ ई जिंदा रहथिन। आ आ कोनो चीज खायके मोन हेतनि, कहिना ना मोन करतनि ऊपर नीचा तऽ हमरा कहथिन, छै कि नहि? से तऽ नीके कहै छ। देख, भात सिझलैया कि नहि? हाँ, आँय। बुझबो नहि करै छियै। सिझे गेल हेतनि। जेना भेलै तेना तोरा देखलियै, लेट छल तऽ अपने बना कऽ बना लेलियै खाइ लए। कोई बात नहीं, कोई बात नहीं। तऽ बाबा, आ ओते ओते नहि दऽ, ओते नहि दऽ, ओते नहि दऽ। आँय? रह दहक तऽ हम खा ने लेबै। नहीं नहीं नहीं, देखथिन भैया, भरि गाँव बुलै छियै लेकिन जते दिल खोलि कऽ हिनकर लग हँसी मजाक करै छियै ओते कतौ नहि करै छियै। देख देख तऽ सौंसे गाँव में खोजि लेलियै मौगिया के, लेकिन कतौ था पता नहीं है। आखिर कहाँ उड़ि गेलै से नहि जानि। कोन गाँव नहीं छोड़लियै, कोन टोला नहीं छोड़लियै, कोन घर नहीं छोड़लियै। पूरा गाँव में जाके खोजलियै हन, पूरा घरे घरे जाके खोजलियै हन, कतौ था पता है मौगी के? ये हमर कनिया है यहाँ आगरा में। देखियो बाजबो नहीं करे बाजबो नहीं करे। ये लिलिया की भौजी भेल? ये हमरा कनिया के देखली हन बाप रे। भिनसारे से लापता है बुझलिए। आइ हमरा काम काज नहीं लगले, छुट्टी भ गेले त हम चले ले घर आ से घर पर ले घर दुनू खुलले अगना में धान धैले आ लापता भेले। ओ, आइ अहाँ बीच में चलि एलियै काम छोड़ि कऽ तऽ पता चलल अहाँके कनिया घरवाली कतऽ रहैया। हाँ। आँय आ डेली डेली पता नहीं रहैया कतऽ रहैया अहाँके अरे हमरा घरवाली। त काम काज से फुर्सते नहीं रहे त हमरा की पता कतऽ रहे नहीं रहे से। ई बात अहाँ सही कहै छियै, जे जखनिये अहाँ काम करै लए निकलै छियै हाँ। तखनिये अहाँके घरवाली उ घंटी काका नहीं या हाँ, हाँ। ओकरा केना भरि भरि दिना घुसियाल रहैया, घर द्वार में आगि लागे बजर खसे। ओहि दिना तऽ ओ कुत्ता घर में घुसि गेल रहे तऽ हम गेलू तऽ भगैलू कुत्ता के। आ ये तो भैंसुर लगतै कौन? तऽ भैंसुर लागत तऽ हमरा की कहै छियै, अहाँके मौगी के समझना चाही ने जे भैंसुर संग हम केना, ओकरा घर में ने मौगी छै ने बाल बच्चा छै, खाली बुढ़वा असगरे रहैया तऽ कथी लए जाइए ओकरा घरे। बाप रे बाप, सीना के छाँटल बुढ़वा है कन हैं? टोला पड़ोसा में देखै छियै सब ओकरा केहन केहन बात सब कहैत रहै। एतने नहि अहाँके मौगियो के बारे में बुढ़वा के बारे में पूरा टोला थूथू भेल यऽ, जाके एक बेर उ टोला में जाके देखियौ ने केना थूथू करैया मौगी के बारे में। बाप रे बा, नाक कान कटा देलक मौगी, नाक कान कटा देलक। आइ ई भैंसुर लगते आ भैंसुर अगना में जेते भाबो ओकरा की बात छै, आखिर कोनो साइट घाट है तब न जाई ओकरा घर दौड़ दौड़ के। हाँ, तऽ अहाँके पता रहना चाही ने घरवाली कतऽ जाइया नहीं अच्छा जाइया। ठीक है, घबराओ ने भौजी, जाय छै घंटिए बुढ़वा अगना में आ तकर बाद जे है बढ़िया से ओकरा ठीक कर तलाश लिअ जाकऽ। मौगियो के आ उ बुढ़बो के। टोला में मौगी हाँ, हाँ। सब बिगड़ जात देख सुन कऽ। कन्या एकटा बात पुछिया। पूछथिन तो तऽ हमर भावो लगबा, हाँ, लेकिन अपना दुनू में कनिको लगै छै जे भावो भैंसुर छियै दुनू आदमी। जा जा जा, हम तऽ भूले गेली। कते प्रेम से अबै छ, बना दै छ, हालचाल पूछै छ। हाँ। कन्या कन्या ई तऽ हमरा ले ने निकाललियै आँय, तऽ हमरा दैते नहि छियै खाइ लए, दू बेर मुँह बेलहुँ, अहाँ अपने खेने जा रहल छियै। हिनका लए कहाँ निकाललियै रहए? हमरा लए नहि निकालने छल ना, हम हिनकर अंगना आबै छी खाइए दुआरे ना। आँय खाइए दुआरे आबै छह? लेकिन कन्या एना जे करै छह कोइ यदि देख लेतै खाइएके छ तऽ तू अपना घर पर किया नहि खाइ छह? आँय तऽ खाइए लए आबै छह तऽ हटि कऽ रहथिन ओने घुसि कऽ, भैंसुर छथिन ना, जा जा देहो में भिड़ जाइ छथिन। हमरा ओना गंगा जमुना लहे पड़तै। हटल रहथिन हटल रहथिन। तोरी बहिनी ए खेने नहि छलै हँ तऽ दियोर जकाँ जे छै हँ लटर पटर करै छलै। हँ हमरा रहैत कोनो दिक्कत हेतनि, ई हेतनि ओ हेतनि, खाय लगलैए हमरा हमरेमे सँ लऽ कऽ, तखन जे छै से भैंसुर भऽ गेलियै हम, भैंसुर। भगवान भैया हाँ थारी के धो दथिन तऽ। हट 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 हट, की बजै छ? एक तऽ कहै छै कनि हटले रहौ हटले रहौ, भैंसुर लगथिन आ भावो के थारी जे छै से भैंसुर धोतै, केहन बात करै छ तू? भैया आब ई सब जमाना नहीं छै, आब सब काम सब कऽ सकै छै। कहलियन एने आथिन एने आथिन। बाप रे एते जोर के भूख लागल रहे भैया। ई जे बनबै छथिन खाना से बड्डी नीक लेकिन स्वादिष्ट बनबै छथिन, भरि पेट लेकिन खेली। भैया कन घुसकथिन तऽ घुसकथिन, लथिन तऽ कन ढील हेरथिन तऽ। भैया हाँ हेरथिन ना हेरथिन ना, जा जा जा, हे टांग हटाथिन टांग हटाथिन, देह में भिड़े छै देह में भिड़े छै, भैंसुर छथिन ना, घुसक रहथिन घुसक। केहन बात करै छ? तुरन्ते कहै छ ढील टाकि दिया, तुरन्ते कहै छ थारिया धो देथिन, तुरन्ते कहै छथिन हटि कऽ रहौ, तुरन्ते कहै सटि कऽ रहौ। देखथिन भैया हम एहि दुआरे कहै छियनि हटि कऽ रहै लए, कियाकि लोक आर कहै छै जे भैंसुर भिड़ जाइ छै देहमे ना, तकरा दिन गंगा जमुना लहाए पड़ै छै। आब एते दूर हम जायब गंगा जमुना लहाय लए? कोन रामायण में तू आ ढील तकै छ तखन भावो भैंसुर नहि होइ छै? कोई बात नहीं, कोई बात भावो भैंसुर नहि होइ छै, जे मन में आबै छ से लोक सब अगर देखिए लेतै तऽ की कहतै? हेरथिन ना ढील हेरथिन ना। पुरवा बहैया आ मच्छर कटैया आ बुढ़िया मोन पड़ैया आ बुढ़िया मन पड़ैए अहिना ढीले हम ताकै छली सब दिन हमरा कहैए आ बुढ़िया मन पड़ैए बुढ़िया मन पड़ैए बाप रे बाप। भैया दवाइ किया नहि लगबै छथि दवाइ लगावल करो सबटा ढील लीख मरि जेतनि आँय भैया हँ ई आ दवाइ जे हम लगेबै हाँ। तऽ ई कहिया काम अथिन हमरा आँय अरे ओ तऽ कहियो कालके हम हेर देबऽ ने बड माथमे ढील छ एगो बात कहथिन भैया हिनकर कनिया किया मन पड़ै छै आँय जब हम छेबे करियन तऽ तैयो कनिया के याद करै छथिन ढिढेरथिन देख बाप रे बाप रे कखनो कहै छै भैंसुर लगथिन अरे तो भावो हेबऽ ने आँय तऽ जा भावो जा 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 हाँ भूल गेली घुसे के बढ़ते घुसे के बढ़ते घट के बढ़ते छुआ जेथिन छुआ जेथिन हाँ ढील हरते भैंसुर भाव एना लोक हटि कऽ बैठल रहै छै लोक नहि सटै छै गंगा जमुना नहाय पड़ै छै भैंसुर भावोमे छुआछूत मानल जाइ छै हे कनिया एकटा बात पुछियऽ पुछथिन ने तोरा मर्दवा जे छै हाँ कहियो मना नहि करै छऽ जे ओहि अरे बुढ़वा तोरी लग नहि बहिनी, जाइ लए ई देखा ई देखा हमरा मौगिया के आँय भैंसुर से ढील हेरवा रहल है भैंसुर से बाप रे बाप। के बे कहीं केस तोहर तते ए बुढ़वा कहीं के गए मौगिया कहीं के आँय? ई बुढ़वा ई बुढ़वा ई बुढ़वा बुढ़वा, आँय? इधर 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 भागै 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 छका भागै भागै छका बाप रे बाप भागै छका भागै छका एनी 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 ई क्या लगता ई क्या लगता पहले बता ई क्या लगता ओ दियर लगता त क्या लगतो भैंसुर त फिर भैंसुर से की पढ़ेलो ओकरा परछाई में भी नहीं रहै है नहीं सटे है ना ना हम परछाई में नहीं छलियै हाँ त कथी में छली ओकरा खाली कहलियै रह ढील हेरे ले अच्छा। लग में नहीं सटेले हाँ हाँ भर घर के जे भैंसुर से तू ढील भैंसुर से ढील तक भी हां आय बुढ़वा बुढ़वा उड़े आ तोरा एको दिन लाज शर्म नहीं होई लाज शर्म नहीं होई बाबा हाँ? हमर बात पहिने सुन हम नहि बजबै छियौ ई डेली चलि अबै छै हमरा चूल्हा लग घुसिया कऽ खाना ताना बना दै छै तऽ हम तऽ कहै छियै चल भाय हमरा मदद भऽ जाइए अपने खाइ निकालि कऽ खाइयो लै छै खाय दुआरे हाँ, हाँ, खा हाँ। लेबै। किया घर में खर्ची नहीं है ने आँय? कमाई जे छियै तऽ की करै छियै राशन पानी जे लाबै छै राशन राशन पानी राशन पानी जे लाबै छै की करै छी नहि की नहि करै छी नहि मारी बौआ घर के खुले छोड़ि देलक हन आँय? आ तब लापता भऽ जाय ओ तऽ बुझाय हमरा छुट्टी मिले सवेरे तब ने हम देखलियै ने तऽ हमरा पता चलतै एहिके मतलब जे सब दिन ई बुढ़वा तराबैत होतै हम रोजे आबै छी खाय दुआरे देखिए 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 अखनो एक तरिया भात खा लेलियै हाँ गई पेट काली तब तो पेटे पहाड़ हो पेटे पेटे पहाड़ हो पेटे पहाड़ हो तो मरे छी गई बाप रे बाप नाक कान कटा देलक गांव घर के लोग सब सुनते तऽ की कहते कि मंगला के बहू केहन भऽ गेलै आँय? बौआ पहिने से जे बुझल रहतै जे अबै हे, छै चल, चल। जा जल्दी गंगा स्नान के नहीं आबा पाप ने रखा के पिलुआ में जन्म होता आ ई मौगी कत जे हेतै हां पोट पछ ले पछ ले पोटा पछ ले पछ तऽ मारी पछ फोटो जुबै छै पटी ही लेट चल तू चल चल आई घर एहिके बाद आ तोरा हमरा घर नहि बंद कऽ के अइहा। बढ़िया से तोरा डेढ़ हाथ के तोरा हमरो मारि खिया देला तू फेर फेर देख। केहन पटही भऽ गेला केहन भऽ गेला तू पटही हाँ? फेर देख फेर भैंसुर काथी में पोछि लेलकै धोती में ए, कालिया न देमे नहि भिड़ैला भैंसुर छथिन काका हम तोरा समझा दै छियै आइ के बाद हम देख लियै अपना कनिया के तोरा अंगना में तऽ तोरे हम बढ़िया से ठीक करबा रे बौआ। नहीं तऽ हमरा हमरा घर अंगना में तू ने जे है ने तोरा घर अंगना में हमर कनिया आबै के मना चाही। करै छियै नहि अबै लए अब चलि अबै छै चूल्हा लग बैठ जाइ छै मौगी वाला चालि हकम सबके खाली बेटी पुतोह के तू ढील है ने घुरे चार तोरा कोनो काम धंधा नहीं हो मौगिया कहीं के हँ रे हमर घरवाली मरि गेलै तैं तो हमरा डोटै छौ। घरवाली मरि गेलै। जहिया तोहर इहे घरवाली टेंशन मरि से जेतौ तोहर घरवाली मरि जेतौ देखिए, देखिए। तब तोरा मन हमर पड़तौ। घरवाली किया मरत किया मरत हैं? हम कोनो कुकुरुम केने छियै जे मरि जायत भैया की भलन कला काने छथिन देखिए। चुप रहथिन हम काल्हि फेर अयबै बाप रे बा ई मौगिया एना नहि सुन एना नहि सुन एना नहि सुन एना नहि सुनतै चल तू चल चल तोरा बाद में देखेबा हम एकरा जाइ छै बढ़िया से चल तू चल चल बाप रे बा ना काल बता देलक ई हमरा कहू तऽ खेत खा गदहा मारि खा जोलहा हैं? एक तऽ चलि अबै छलै जबरदस्ती खाना बनाइयो दै छलैए खाइयो लै छलैए हैं? हम तऽ बुझै छलियै जे हमर भावो लगतै लेकिन अपने खाय दुआरे सेट सेट कऽ अबै छलैए हमहूँ बुझै छलियै हमरा मदद भेट जाइए लेकिन एना नहि हेबाक चाही। भावो भैंसुर जे अपना सबके मिथिलाञ्चलमे एखनो मानै छियै कि भावो भैंसुरमे अलगाव रहै छै, भावोके मुँहो तक जे है भैंसुर नहि देखै छै। हँ, एहि चीजके पालन अहाँ सब जरूर करबै। जे गलती हम केलहुँ हँ से गलती अहाँ सब नहि करबै।